गॉड, कते लेट कऽ देलकै बम बम। बुझा बेसी काल अपन पढ़ाइ चलै छै। मुसीबत है हमरा, खाली टेंशन ही टेंशन होइ। एक तऽ घर पट्टी होइ काज देलकै रूम से, नहि एनी के रहली नहि ओनी के रहली, कतऽ जाउ? हेलो। चलि एलियै? आहा, बैग सेग लेके छी यहाँ कैला? की कहू बम बम, हमर घर पटी है ना, हाँ। रूम खाली करवा देलकै हमरा। हम सबटा सामान बेच देलियै आ कुछ कपड़ा लेके चलि एली अहाँ लग। ए, रूम खाली करा देलक? हाँ, अब कतऽ हम रहिए नहीं रहिए, हमरा कुछो नहीं फुराए है। कला टेंशन करै छी? तऽ हम छी ने। अहाँ हेल्प करबै? एकदम हेल्प करबै अहाँके। घर पट्टी तऽ हमरा घरमे नहि अलाउ करतै लड़कीके। कथी करियै न करियै। कथी सोचै छी बम बम? नहि कथू, नहि कथू। चलू ने, चलू। चलू। देख लेबै, चलू चलू। लाउ, धर लै छी। गुड़के वाला सिस्टम हो बैग में। हाँ। ए, हीरोइन हीरोइने होइ छै कहियो कि। चलू ने। ठीक है, हमर पूरा टेंशन दूर भऽ गेल एके क्षण में। नहि लेब टेंशन, हम छी ने यौ। कते भूख लगे, छोड़ा सब खानो नहि बनलै, भूखे पेट के चूहा के। ए, केरा तकै छियै जे खाना खाइके? हाँ। बनेबियै? ए, आइ बना देम, दिमाग नहि खराब कर। सब दिन हमही बनबै छु। के तो सब दिन बनबै छी कि हम बनबै छियै? आइ तोरा बनबऽ पड़तौ, नहि तऽ हमहूँ नहि बनेबै। केना बना दे? सब दिन हम सब के देबै। उ बम बम जो ओकरो हो दोस्त के हमही कऽ के दै छियौ। बम बम कहै ला ओहने व्यस्त रहै के तोरा बनबऽ पड़तौ। हम नहि बनबै। हेलो दोस्त, की बात, कला टेंशन में छी? खाना नहि बनबै के जे यार। हमही सब दिन बना खाना। एकर पार ई नहि बनेतै। देखो दोस्त, हमर फ्रेंड रहली है कि ना, फ्रेंड रहली हमर, मिल के न बनाएब न खाना, हंसबो न करत, बोलबो न ए। करत, बतियेबो न करत अहाँ। ओहि ला अहाँ टेंशन के घाटा में पड़े चाहै छी, पड़े चाहै छी घाटा में? हम खाना बनेबै। ए, हम केला छियै जे हम बना देबै? देखी न, अभी तक कछो नहीं बने। गुस्सो हो जाइत रहै छै, फुस तोरा दुनू के। कहलका दोस्त बैग तैग लऽ के आयल छै, रहतै की? रहते, रहते। रहता। रहते। यार, हम कथी कहै छियै, हम अपने से खाना बना के अपना हाथ से खिया दै छियै। आ हम एहिजा केला छियै? तोरा बुते नून चलि जाइ हो बेसी के हम अपने से मीठगर खाना बना वेरी गुड, वेरी गुड। ऑमलेट भी बनाना। तऽ हम चाची ए, हम छी ने। बड हमरा बड़े मिलै छै एकरा सबके की, लेकिन है साथ सब हरामी है, हरामी है। नहि, देखैमे नहि लगै छै। चलू, आब रूम में चलू। आ छौड़ाके कनि फोन कऽ लै छियै। सेट छौ, आरो सेट के बैठ छौ। ए, देखै छै, देखै छै केना हमरा पर डाउट करे। ये क्यों तू ही छौ दोस्त ई ना? देख देख, कितना सान के बैठल हमरा से एहि पार। एगो बात कहूँ बम्बर? कहू ने, कहू। अहाँ तीनू के झगड़ा देख के आ दोस्ती देख के हमरा बड़ा नीक से लगै। से तऽ ई हमर तगड़े दोस्त छै, तगड़े दोस्त। ओ दोस्त, मारि देबै की? लागि गेलियै टेंशन नहि। हे, ऑमलेट जरा लई बनेले, नीक लागल अहाँके? हाँ हाँ। बहुत अच्छा। केहन लागल? खेलिए नहि, खेलिए नहि बिना बहुत प्याज वाला। एन्नी आउ ने, एन्नी। बीचमे केना बैठे? बिना प्याज वाला छलै कि छलै यानी कहियौ तऽ। नहीं, बहुत अच्छा छलै। ए, आ, भात दालि भुजिया रहल बनेले ई ई सुजन। तारीफ तऽ करे के चाही। हरदी कमे छलै दालि मे, नहि यौ? बिक चढ़ल रहै छै 24 घंटा, तोरा हरदी पीबे। जो, नहि बजबो। केकर फोन है? बाबू फोन करै छै। तोहर बाप के फोन उठाओ ना दोस्त। ओहे ने कहले, बाबू फोन कर। हेलो, हाँ बाबू। हाँ बेटा, आबै छियौ। कल आबै छा तू? कल आबै छा? के कल आबै के? केना नहि आबऽ पड़तै रा सर? तोहर बाप छियौ ने हम। नहि आबू तऽ खैबी कथी? चाउर लऽ कऽ अबै छी, चाउर लऽ कऽ। चाउर, चाउर हम अपने लिए अयती। कनिया नहीं ना कोनो ये साथी सब पढ़ाई रहले कनी। चाउर हम लिए अयती अपने। के कल को तोरा आबे के? बाट में छी, कनिके काल में पुंगा वाला छियौ। ए, चलि अयला? अयो बाबू, लाबे तोरा आय? कथी भेल? बाबू चलि अयलै रूम पर। रूम पर पहुंचे वाला है कनिका देर में। जल्दी जाओ ना, जल्दी। जाओ के ना, जाओ के ना, एकरा कहाँ धरबै? एकरा हम रखै छी ताबे। ए, हम छी, हम राखि दै छी। ना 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 ना, अहाँ सब बाहर निकलू, बाहर निकलू। चलू चलू, बाहर निकलू। बाहर निकाले? बाहर, बाहर, बाहर। अहाँ बैठू ने वही पर, अहाँ बैठू ने बाहर। कथी भऽ गेलै एकरा सबके? केला एना करे? बुझा कर पप्पा चलि एलै तऽ तोरा डर भऽ गेलै। ए सार, जाने तक अब हमर बाबू यहाँ से आके जाओ तुम, तब तक रूम न खुले के चाहिए, ठीक हो? ए साला दोस्त, तोहरा बड़ी जोर से लगतै तऽ रूमे में 5-10 मिनट बड़ा सर बात नहीं है, जो टेंशन से बात से करे से करे। 1916 में गर्मी में उनको जीवन को जोखिम का संबंध में मामा ए बाबू झा हाँ अंकल चले ला ले तोरा बड़ बार गेल ला बोरा ला अरे बोरा धर बोरा धर रे गांव के संस्कार बोले गोर लाग बाप बाबू लावा न लाग गेलै छोर आशीर्वाद लावा आशीर्वाद खुश रहो रे सार तो अमेरिकन के बाप छी तब गोर लाग अरे बिना सर हमर बाबू गोर हमर बाप से हम गोर लागे हमर बाबू तो बाबू ने सर गोर लाग तू गोर लाग चला आ आ खुश रह खुश रह। सार बेसी भुसकौल है तोर कर बहु हमर बहु नहीं आ बात काल हमर ए बैठ जाओ चुपचाप आ इतना पंजाब के प्रधानमंत्री गोर लाग अंकल हम देखै छौ कते ए, ई सब भेलो साथी हमर ई सब भेलो साथी बुझलू हां आब तऽ दे देला चाव तऽ जाना जाना चला न पहुंचा दे छोरी साहब रौदा में रौदा ले लिया 10 मिनट ठंडा हुआ नहीं करू चल जा रूम में चल अपना रूम में अब आई रूम में आब आई रूम में आबा चल, बैठ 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 या पंखा चला दियो आ चलो ना कौन स्विचो बिसर जाए हमरा सुना न त कते देर रहबो त जॉब पर आ घरे के केना है सब बहुत नीक हो माइयो बड़ नीक हो तोहर आप बाबू हाँ। तो कहलियो पैसा देवे पड़ते एग्जामो फीस सब के सब कलेक्ट करके ओकर देवे पड़ते तो 20000 देहु न त तो ताई छकै 20000 लेने छी देबो लेकिन बड़ गरम लगबे मेरे गरम लगै छ बड़ गरम अच्छा ये ओइ रूम में ले चलै छौ की अंकल ओइ में देबी हाँ। अंकल सुन ना ओहू में तो तेने खिड़की सुना ना। कथी ल ल तू दिन बापे द चला न बड़ गरम लगबे ओइ में बंद कर दे दाई अपन पश्चिम साइड से खिड़की दऽ देने से नहीं बढ़िया चल ओइ में हम कहै छौ कथी रस्ते में ठंडा लेता उन्हें कितनी शाम के हवा बहत रहै छै रास्ता सर मारबो किरनी सरका देबो चल ओइ हमरा खोला दे पहिले बाबू ई घर में खोला ई घर में खोला बाबू कथी भेलै तू मर जाबा हमहूँ मर जाबा अब ये कथी भेलै यहाँ सांप सांप तो सांप है तो सर ओइ में से निकाला पड़े तोरे सब के काटि लेतो हम बाबू उ घर पट्टी के सांप घर पट्टी एकदम के पोस के रख ले आए के जिंदा मारे के आ घर में न जाए देबो बाबू तू मर जाबा हमहूँ मर जाए कैला हर ओ बाबू इधर में जा इधर में जा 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 न जा बाबू इधर न जा न जा न जा न जा भीतरी नहीं जाए देगी हां तू जाय दियो न जा ओए सार के पट्टे सांप काटे यूं तोरा के कर दू सांप ना कते ठंडा लगे रे देखो कते नी पुरवारी हवा आबै छै अरे बैठल अरे चूड़ी के कायल चूड़ी चूड़ी खेलत चूड़ी रहे आ पर्स चूड़ी पर्स ओकर सूजन के नाटक करै छी करे ना अरे बैठल लड़की लड़की बैठा बैठा नहीं यार रे पहिले नहीं हमरा बैठो माय के माय कोन मोटका बैठ रहले देह पर एकदम नीक से पढ़े तो सब बुझले बाबू वो कुर्सी पर बैठा तो कुर्सी पर बोरा पर गला बैठे तो बोरा पे जा रे कुर्सी पर हमरा बैठा होइत रहे या आप नहीं उठते तो मुझे हम मर जेबे देह में आपका जान नहीं एहि पर बढ़िया है जगह एकदम गद्दा जी का बुझा उठा उठा बाबू को अंकल मर्डर थोड़ी दिया कोई कैला ना तो सब कर बड़ छै कुर्सी पर एहि पर बैठा गद्दा पर आप उठले बाहर देह में जान चल रहा रे कथी मर्डर हो जाते से तो मर्डर ना हो जाते बोरा में आलू धैली सही जते सरिये जते रे बोरा पर बैठी त और निक रहा छै नहीं नहीं वो नहीं बैठा ना वो नहीं बैठा ना कैला ई सब हमरा तो दिमाग बस दस के जगह छै सब करबे नहीं करे छाप खाली बदमाशी खाली बदमाशी तोरा सबके जे कहै छै से बात नहीं बुझै छी तो अगर तो पूरा ही हम माथा टेम्परेचर हाई करवा देला खाली रहै छै टेम्परेचर हाई करबा खाना वाना नहीं बना लिया फोन कलू ने खाना नहीं तो बना के रख ले अरे तो सब नहीं खेलिया बना का खा गेली हम सब सब जब ना जते छले तमा खा लेली जो छले पुगल सु आराम भेल उठा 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 मत उठा एरिया कथी भेल एरिया 20 बेर का दूंगा बैठे वाला नहीं आलू सेट जतै एक आउ ठक ठकाओ लेने सब रूम में सब कीन देना सही जाती त बेसी हमरा ना टेम्परेचर हाई करा बाबू कथी हवा दे देला चाउर उठाइए देला ठीक है चला चला छोड़ दे छो तोरा चला छोड़ दे छो चला रे रुक ना कैला दे उठता छै ना उठवा ना उठवा पढ़ाई लिखाई सब छोड़ देबो परीक्षा आवे वाला है तू चला चला जवाब पर हम ना पर पर हम जाइ छी टाइम वेस्ट कर है कर पार रे अब आइली तोरा बाहर के रास्ता देखाऊ जावा ओन्नी को दे तो की चा चला ना कब तक बदबू दैया दम फूल गया भाव भाव दम फूल के पानी नहीं दो या लेकिन ओकर बाप बिखे पदे छले छी कते बदबू दैया अरे साले इधर के कपाल फोड़ दे सर फोड़ दी घर के फोड़ दी घर के फोड़ दी हम बिसेरे गाछले से रूम में ही हुआ है के सर दोष एक नंबर हम एकला वजह से फंस जेते अब एको काम न होते हम सॉरी दोस्त पैसा न बाबू 20,000 देलकै से। दे दो 20,000 तऽ कहने छलै हमरा 10,000 के हेल्प करू करू। 10,000 के ना तोरा कनिका कम करू सात तोरा बुद्धि हौ कनिको। निकाल सुन ना, कभी सुन ना, दोस्त, सुन छाती पर न मार बड़ी बड़ी संकट से दूर भेले अभी अपने सब। बहुते बड़का फंस गया छलै पूरा तरीका से। हम कहलहुँ भगवान आइयो अहाँ गया तऽ नीक बुद्धि किया देला सीधे बात है बतिये ओकरा जे सुन। हम एक्टिंग केने छियै। एक्टिंग के लिए? हाँ। बात खाली एनी सुन लेके आएगा जो बाबू के टेंशन दिमाग में पैसा हम रखे रुपया आ हैया दै छी चल ओहि रूम में आके दे ताले बैठू अबै छी जस्ट। ठीक है चल खुश है पर बाप के इनको पर नहीं पता है आदमी तो मारो देते। हमर डेट भए छलै बाबू बचले सुति रहै छी।